प्रेम से बाजो बजरंग बली की। मार पता जोर से। ले सर मुंगरी के मार। रे छोड़े, ई की करै छियै? ने दिवाली छै ताहि दुआरे कचरा साफ कर रहल छी। दिवाली आ गया घर से कचरा निकाल, दिवाली आ गया घर से कचरा निकाल। बेचे जा जा लोहा टीना प्लास्टिक के जूता चप्पल, ये घर में कूड़ा कबाड़ी सब है तो बेचे जा जा। दिवाली आवे वाला छै, पूरा कबाड़ी घर में राखब तो लक्ष्मी के वास नहीं है। बेचे जा जा लोहा टीना प्लास्टिक के जूता चप्पल सब। बदला में प्याज लिया, प्याज ने ले तो सन पापड़ी लिया। हो आबि गेलै हन छैथि दिवाली, अघल को देने हेतै मैं खाली। मैं हमरा कहलकै बौआ ले कूड़ा कबाला जते कचला फचला हो घर में सबटा हम साफ कऽ के राखै छियौ, आ तू जो जल्दी छन पोखरि में छै माटि नेने आ, ताकि लेबतै मुनतै न टाट फलक टूटि गेल है कऽ तऽ उएह के लेबतै हमर माय, ताहि दुआरे माटि लऽ के जा रहल छियै। आब हमर माय छाप चुतला कैये ले हेतै, आ माटि लऽ के जेबै आ माय सात सीन एकदम की कहतै तऽ लेप पोति देतै टाट फलक के, बढ़िआँ रहतै छाप चुतला रहतै, किया तऽ दिवाली आबि गेलै। हँ अगे दैया, सबटा जते टूटल फूटल है सबटा के बेच बाच के कबाड़ी वाला से धो देबै, कियाकि ई सब आब कोनो काम के नहीं है। दिवाली में साफ सफाई घर चले है तऽ कते नीक लागत रहै है, बहुत अच्छा लागत रहै है। चूना लाल के कहलिए बौआ रे जो माटि लिए देवाल सब पूरा जा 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 जा, ई की फेकै छियै? जा ई अटैची सब के की फेकै छियै? अरे बाबूजी अटैची आब टूटि गेल छै, तऽ एकर आब कोनो काज नहि टूटि छै। नहि गेल छै, एकरा हम सिया के बढ़िया बना लेतियै। है है हुनकर की दिमाग कहै छी? खराब भऽ गेलन हँ। अरे दिवाली आबि रहल छै, नया नया सामान सब घर में हँ लगल हँ छै। जादे रुपैया जानो नया नया करै छियै। ई एनाही बजै छथिन, हँ। हमरा काज करै दो। एको गो नहि फेंक देब से कहि दै छी। देखा केना केना नहि सब सब फेंकऽ देखा सबटा अटाइची फटाइची सबटा कबाड़ी वाला सब बेच के हटाए फेंक देब जादे ई कमा राखब हम पड़ैया। घर में। बाप रे बाप, बाते नहि मानि रहल छै। दिवाली के दिन छै, एहन नीक छै साफ सफाई नहि करबै तऽ कहिया करबै से कहू तऽ? ई सब फेंके वाला छै, केहन डर छै? अरे एकोटा डर नहि छै, आ ई कोनो काम के नहि छै आब। केना नहि कोनो काम? केहन साड़ी सब राखल छै कि अरे नहि छै? ई साड़ी सब के फेंकबै? अरे छठ दिवाली आबि रहल छै, नया नया साड़ी सब पहिरबै कि यह फटल पुरान सब पहिरबै? पेन्है वाला नहि छै साड़ी सब से नहि फेंकबै? हमरा नहि पहिरे के यऽ, हम फेंकबै। फेंक लिअ सब चीज, जे मोन यऽ से कऽ लिअ। आ बेटा के कहब तो पता चलत अहाँके नीक नीक सामान सब फेंक रहल छै। देखा देखा, बाप रे बाप, हमरे कपार अरे फोड़ दिअ। दिवाली के दिन आबि रहल छै, सबटा टूटल फूटल के बेच के नया नया चीज सब घर में लगेबै, आलर झालर सब चीज। ई बुढ़बा के दिमाग सठिया गेल। अहाँके दिमाग सठिया गेल यऽ, निको सामान के फेंकै छै। अरे हिनका जे मन छन से करो, हमरा कोनो लेना देना नहीं छै, समझलखिन कि? देखा रेडियो फेंकै छै, रेडियो एको गो जोगा के राखल नहीं हैत। आ रेडी से केना समाचार सुनै छलू आ से फेंकै छै। बाप रे बाप, अरे जते ई साफ सफाई कऽ के फेंक लिअ जे मन यऽ से फेंक लिअ, फेंक लिअ जे मन यऽ। हम तऽ जाइ छी, फेंक लिअ जे मन यऽ से कऽ लिअ, तो पता चलत। अरे ई जाउथ ना, हमर काज छै घर में केना साफ सफाई करबै हम ना बुझबै कि हिनका पूछ के हम साफ सफाई करबै से कहू तऽ? अरे घर के बढ़िया से चमकावे के छै। आय आ ई आबै छथिन बकर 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 बोले ला बिना मतलब के, किया बजै छथिन? आय बोले से कोनो फायदा है से कहू तऽ? अरे सबटा साफ सफाई करबै बढ़िया से। एते झोर मकड़ा सब लागल ये घर में, कुछ कहिले के बेचू लोहा टीना प्लास्टिक के जूता चप्पल, ये कबाड़ी घर में पड़ल है तऽ बेचे जा जाओ, कबाड़ी बेचे जा जाओ। हाँ हाँ, नीक कहलहुँ जे अहाँ आ गेलहुँ। देखै छियै जते सामान टूटल फूटल छलै सबटा हम निकाल के बाहर रखने छियै। अरे लाउ ना निकाल के, तऽ दिवाली के दिन आवे वाला है कान, बुझलिए? हाँ। घर में कचरा रखब तऽ लक्ष्मी के वास नहीं है। सही बात जते कहलियै। कचरा है घर में से निकाल दियो। कहली आउ ना अंदरे आओ। हाँ आओ आओ। गेदैया गेदैया, साइकिल ई लगा जते दै छियै। पुरान सामान सब है सबटा के बेच के आ जते नया नया बर्तन सब होते धनतेरस में से सब लेबै। कथी सब बेचबै? अरे देखे ने छै, टीवी खराब भऽ गेल छै। हाँ। ई अटैची फटैची के कोनो काज नहि छै, ई दक्षी भी पचैक गेल छै, ई जते डिब्बा डिब्बी छै सबटा के लऽ जाउ। अरे तऽ सबके धऽ दियौ ने, लाउ ने। सबके धऽ दियौ। लऽ। टीवीओ के जे पाइ होतै से दऽ देब अहाँके। हे, बुझलियै? लेकिन उचित दाम लगायब। अरे के? दाम के किया टेंशन लै छी? अहाँ जे कहबै से दाम दऽ देब। कहलहुँ, हाँ। अहाँ बड़ा रसीला लागै छियै। रसीला लगबै ने आँय? कबाड़ीके जे खरीदै छियै कनिटा रसीला बने पड़े तब ने कोइ बेचतै। सही बात। अरे ई सब जते छै कहली, घर में कोई कतौ नजर में नहीं आ रहल है, कोई के घर में की? घर में कोई नहीं छै, एगो हमर बेटा छै, उ गेलै है माटि लाबे ला, आ हमर घर वाला जे छथुन से पूना रहै छथुन। की कहलियै? घर वाला अहाँ के पूना रहै है? हाँ। अरे सैया गेल तोहर पूना के बजे तो झुन झुना, सैया गेलै अहाँ के पूना के बजते झुन झुना। हमरा झुनझुना बजावे के जरूरी नहीं है। आँय? हाँ। तऽ बिन झुनझुने के रहि जाइ छियै? हाँ। हम तऽ कहै छी दू चारि बेर बजा देती झुनझुना। ई कपड़ा सब तऽ नहि लेब, खाली बेग खाली कऽ के दऽ दिअ, ई लऽ लेब। आइयो कपड़ा किया नहीं लेबै? गाम घर में जे खेंडा सिए है तऽ कपड़ो साड़ी जते रहे है सबटा लऽ के धंगा के खेंडा सी दै है। तऽ ओ कपड़ा वाली सबके दऽ देबै, हम सब ई काम नहि करै ओ, छियै। नहि हम है। तऽ खाली लोहा टीना प्लास्टिक के जूता चप्पल लै छियै। ओ से बात। हाँ। लेकिन अहाँ बड़ा रंगबाज लागै छी। रंगबाज छियै ने? आँय? अहाँके देखते मातर हम रंगबाज भऽ गेलियै। की कहू अहाँ हमरा केहन लगै देखते छी? मातर? हाँ। गेदैया गेदैया, एगो बात कहू? के? अहाँ लेकिन बड़ सुंदर लागै छी। सच्ची में? हाँ, मुच्ची में। गेदैया गेदैया, आइ तक बहुत पोता से हमरा कहियो ने कहले होते सुंदर, आई कबाड़ी वाला हमरा कहले बहुत सुंदर लागे छै। की भेल, किया शर्मा गेलियै? कबाड़ी नहि बेचबै की? कहली कबाड़ियो बेचबै आ कबाड़ी के साथ साथ अपन दिलो बेचबै, लेबै की? देबै तऽ लेबै केना नहि? हम देबै ला तैयार छी। तऽ दऽ दिअ ने अपन दिल। सच में? मुच में। चली बहिनी, एहि बेर दिवाली दिन हम बहुते पटाखा लेबै आ बम लेबै। हो, मजा आबि जेतै। बड़ा अहाँ नीक लागै छी। अहूँ बड़ा नीक लगै छी। सच में? अरे छाला, ई तऽ कबाली वाला है, आ कबाली वाला हमरा माय के किया पजेने है? आँय तोली बहिनी, हमरा तऽ किछु ने किछु बात गड़बड़ लागैया, ताहि दुआरे तऽ पकड़ने है हमरा मायके। आँय तोरी बहिन, ई ने होय कि ई कबाली वाला हमरा मायके फुचला फुचला के उड़ाइले के नहि लऽ के भागि जाय। आँय, आ जब हमरा मायके ई लऽ के भागि जेतै तऽ हमर बापके अलुआ बाबू की लेतै? आँय, की लेतै? अच्छा, पहिले जाइ छियै हम अपना दादाके, जाके कहि दै छियै, सबटा बात कहि दै छियै। हँ, एकरा अथी राखै दे, राखै जाइ छियै हम अपना दादाके कहिए दै लए। कहली की के? अग्नि में ठाढ़ केने रहबै कि घरो में चलब? चलू ना, घर घुसू कनी ना। चाय नाश्ता करवा दिया ना। अरे चलू ना, चाय नाश्ता के कोन बात है, चाय के साथ ब्रेडो खिया देब। चलू ना, खुआउ ना। हुनका मौगी सब एते ने बहसि गेलै हन से नहि कहे, नीक नीक सामान के घर में का फेंक फेंक दै छै। ई रेडियो छलै आ से बहि के फेंक देने छलै। दिवाली एलै कि बहि के एगो काल आबि गेलै, एक लेखे नीक नीक सामान सब फेंक फेंक के आ कहै छै बेच देबै, बेच देबै। एहन हम देखलहुँ अपना पुतौआके, हमर बेटा खाली मोन बढ़ा देने छै, नीक नीको सामान पर कोनो अथी नहि केलक। दादा ओ, दादा। हो बाबा। हो दादा। की भेलो? बात बुझला हा कान? की बात छौ, बाज ने। की बतैया दादा? हाँ। मैं अंगना घर छाप चितला करे छले। हाँ। कबाली छप फेंके छले घर में छे। हाँ, हाँ। बुझलक, एगो कबाली वाला आयले आ कबाली वाला के देखलिए मैं के भइल पाँच पजिए छले। बाबा, ई की बात छै रे तू? सही बात कहै छिया। हाँ, हम अपना आँखि से देखलिए, हम माति लऽ के आबै छलिए ना हाँ। घर, तऽ तखन जे देखलिए जाके अंगना में पलबेच कऽ लै छियै। हाँ। कि देखलिए मैं के भइल पाँच के अन्ना के पजिए। अरे तुरी के। हमरा मैं के अन्ना के पजियाबै छौ? हाँ। चल ने तऽ बतबै छियौ तऽ। चला ने, चला ने। एते डटबै ने आ छोड़बै नहि। चला ने। इएह कबाली वाला क्या नहीं कन? हाँ। अंगना में घुस के ककरो पजिया लेतै। तू केना पजिया लेतै ककरो? हाँ। ओकरा तऽ पाकी पाकी डालि देबै हम। चला। गुलाब के फूल के जकाँ खिलल यहाँ के रूप ये गुलाब के फूल के जकाँ खिलल यहाँ के रूप ये, ओठ के लाली, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये। सच में? हाँ। हमरा तऽ पते नहि छलै कि अहाँ एके नजर में हमरा एते प्यार करे लगलिए। या देखा। अरे तोरी के बाप रे। खलास ना। रे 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 पता सारवा नहीं सब अरे छला। तो मारे तो मारे मार देबै यार। गाड़ मार देबै यार। हल्के मार देबै यार। ए छला तो मारे तो मारे। अरे नहीं मारी रे। या काट को ले लाबै छी। या काट को ले लाबै छी। या काट को ले लाबै छी। कबाली ले लायल चलिए। कबाली है ना। बॉल में घुस के कबाली ले जाए रे। घर में कहल के कबाली ना खले। अरे बाप रे बाप रे, नका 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 नका। मार देबै। अरे बाप रे बाप रे, अरे बाप रे बाप रे। छाला में तो कबाली खलदे नहीं आबै छी। क्या हल्ला होइया ये? ये की भेल? केना मारा पीटी करे जाइ ये छियै? की बताबू ये चाची, ये चाची। बाप रे बाप। हम एकला की कहिए, छाला के की कहिए? की चल कहिए? चबल का खला तो हमर में छै। सबके ई करै छै। ये एगो कबाली वाला के आ सरिया के। बजा लेलकै। आ ओकरा चाहते की बताबू नहीं कहि सकै छी ई बात। आइये कथी कलियै ये? आँय केहन छी? आँय की भेल के बोलू ना। हे कथी ला ठुनकाबै छियै? सही ने करै कबाली वाला के एतबे नहि गोल में घुसा लेने छलै आ दुनू एकठाम छूतल छलै। गे my गे अब my कहियो तऽ गे। ये हमे के नहीं कहिते लाज लागैया। अहाँ के है नहीं है से अहाँ के समझ नहीं अबैया। घर वाला या छै त कबारा वाला से घेर कोर फुटवा देत। तू अबै छी कबारा फनी मार। ये ये का फुटवा के मार। बाबा। फुटवा के रे। भाई से काट न सकै छै आज टोल में से काट दै छियो नहीं टपै। नहीं तऽ काट देबो। घर में घर में जेता पता झाड़ू से झरियाब। मारू मारू। हे हे हे। अच्छा बहुत जर खसुआ नहीं तन ई दोगला अगना घर में छै त बो बेटी के दोसर के बिगाड़ेला आ ई केहन हो गेलै छुछुन रहिए अहाँ के लाज बाप रे शरम नहीं बाप। छै तनको आ दुलजो गे केहन छै? अहाँके भाई बेटा एक चल के भे गेल सब पूरा घर में घर वाला है आ तो कबारा वाला के बोला के यहाँ एहन करदानी कैलिए नीक काम करे छियै ना कन कट नाम खाली बुलबैया नाम बुला देलक चोला के रास्ता नहि रह देलक। बाबूजी कहलियन कि हमरा से बहुते मुँह जोड़ा के मुँह में खोचारि दू हाथ से मारि तू हमरा सब। नहियो कहैत आब लाज लागत। घर घर झाड़े छलियै हल्ला जखन नहि एहन भऽ गेलै ओकर बेटा सब केहन। बाप रे हमरा गलती भऽ गेलै, सच्ची में कहै छै आब ऐसन गलती नहीं करबो। हाँ हेलमेट के कोनो विश्वास ना अपन कखन की करबै से सबके डुमबै ला चाहै छियै। आगे एगो कबाली वाला छलै ओकरा हाथे कबाली बेचते अपन ओकरा विदा कऽ दैती ओकरा अंगना में बजा के ओकरा साथे गला मिलबी आँय? की करियै? ओकरा घर में घुसा के ओकरा साथे तेहन सुतबी। बात बोले लगलै कि हम ओकरा बात पर जाके पीसे चुप ला। गेलियै। उ कुछो बजते गे तै के मतलब नहीं बौआ रे तू पप्पा के फोन कऽ दी तू आ सारा बात बतै है आ कहे के आबै ले तब ओकरा बतेतै एकरा। सही बात कहला। अन्ना नहि सुन सही बात कहला। मुँह की ताकै छै? केहन छौ जो ने सरिया के की करैया? जकरा बेटा रहतै नमहर आ से आदमी एहन करदानी करतै कबारा वाला रह चाहे कोनो रह कोइ से कोन लेना देने अपन सामान है अपन काम है कुछो करतै आँय अपन जकरा जे स्थिति रहै छै से न करै है। घर द्वार अभी देखै छै कखनो पबनी तिहार के सही दिन लोक के झाड़े बहारे के है आँय दिवाली के दिन आ गेल है जाय दे बौआ की करबै आब ओहन होइए गेलै तऽ ओकरा कथी करबै मारि देबै तऽ होय आँय। नहीं चाची बात एहन छै कि अगर गांव घर के लोग सब बुझते त की कहते? ई बात तऽ सहिए कहै छियै कोइ सुधर हमरा लचता पेला कोई चले दे नहीं ये कहते बौआ। तोहन में एहन हो छियतली हो ऊ हो ऊ हो आय। हम कतौ भऽ के लालू जा दियौ आब हमहूँ देखै छियै दिवाली के घर द्वार सब झाड़ै छियै सब सामान सब निकाल के बहरा में धै लै छियै तऽ अहाँ सबके हल्ला सुनि तऽ हम कहलियै अंगना में की भए गेलै ओहिसँ चलि एलियै। जाइ छियै हमरो बहुते काम काज है अभी। देखलियै दर्शक बंधु एखन कबाड़ा वाला सब केहन होइ छै लफुआ एलै कबाड़ा लै लए आ पटबै के चालू कऽ देलकै। एहन हेबाक चाही आ सेब के मौगियो सब तेहन छै ओकरा पीछे पागल भऽ जाइ छै। आँय अपन बड खट्टा लागै छै आ जे कबाड़ा वाला छै आ तकरा से ने सेटिंग करैके जोगाड़मे लागि जाइ छै आ सेब है के हेबाक चाही आ से फ्रंट पर पकड़ा गेल छलै ओकरा मारैत मारैत हम भगा देलहुँ हँ आ से हेबाक चाहिए से छै एखुनका युगमे। जे बेल हमर पुतहु गलती केलक से अहाँ सब कखनो नहि करब गलती।